हमारी दुआरिया पिया मोरा लेके अइले। अरे लाली लाली डोलिया हो आ हमारी दुआरिया पिया मोरा लेके अइले, से पिया मोरा लेके अइले। संगवा में चारी कहार पिया मोरा लेके अइले, संगवा में चारी कहार पिया मोरा लेके अइले, संगवा में चारी कहार पिया मोरा लेके अइले। रे सुरवा रे छोरा के कहत रहे छे रे बउआ, दर दुनिया में दुए भाई थी, असगर दुसगर ने जो मेला ठेला में सड़क सब पर बस गाड़ी चलत रहे, छाड़ा कतो स्टूडेंटो भ जेते। रे सुरवा ओए अबै छे हो रे हो आंखि देख के अबै, आंखि देख के हो रे सुरवा भैया ओए हैया रे तागे तागे जाना चल गए। हां त आंखि देख के अबै ना के सोझे भैया रे हो रामचंद्र बाबू ओत चल गेलिए तगेदा में रे। आय रामचंद्र बाबू पोर के साल लेलखिन 8 आना के उधारी। हां चल गेलिए तगेदे में। कथी उधारी लेलखुन रे? भांग नहीं लेने छलखिन रे। हां त से कही ना कत ठेक ले रे रे भाई, ठेके गेले रे। रे भाई रे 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 लाठी घीच न रे, रे भाई लाठी घीच आ आ राव ए लाठियो ने संभरे हो रे भैया। आय लाठी त कुठामे में चल गया छलू रे। त लाठी लोग ओरिया के रखैया कि ने रे? तोरे तोरे करै छै। हो त भैया रे आय रौदा उगल है रे। रौदा उगल है कैला? रात है कि दिन है रे, रौदा लगे है। रौदा लगे हो वैसे तो हमरो आंख में भक्तो नहीं जका लगे है रे। हो रे आगा सुझाइते नहीं है कथी है, गाछ है कि वृक्ष है। हैं ई मनोजवा के करामात है सबटा झरखिया के रे। ओ अरे भैया रे त सुन न त चल गेलिए तगेदा करैत करैत रामचंद्र जी के घर पर कि ने। अच्छा कहलिए रामचंद्र जी नहीं है। हां त हुल द हिनकर कन्या निकल के एलखिन। हुनकर कन्या हो कैला रे? हे हे सूरदास की भेला हो? हम कहलिए नहीं छथिन अपने साहब। हां त कहलखिन साहब अखन त सुधीर जी ब्रह्मदेव जी जते छथिन 2 4 5 महीना से आई छठे माह में बता छथिन धारे दिस है त जा ना एम्हरे भेंट भ जेथुन। अच्छा भैया रे ओए त कहलिए धारे दिस हेथिन त आबऽ लगलिए कि ने। त हाथ पकड़ क आ घिचने घिचने अगना दिस ल जाइ छलखिन रे। कथी ले? कहे सूरदास यौ बसिया रोटी से खा लेलू। बसिया रोटी हो त खेलही या नहीं रे, कहूं बेर कुत्ता छू देने हेते। हां त बिखे लग जाए। ओए त थुक थुका के केला ने फेंक देलही। त भैया से खेलिए रे, थुक थुका देलिए आ फेंके देलिए। हां भने नहीं खेले त सुन न भने भने आबिए गेल छै दुनू भाई। हां कहै छलै कि एहिमे एहिमे रामसेवक ठाकुर आयल है। कोन में? हां रे मिथिला रत्न, मिथिला रत्न रामसेवक ठाकुर, राजनीति रंजन, अच्छा संतोष मिश्रा, शीतल ठाकुर, अच्छा राजरोहित मैथिल, बड़का मोटका मोटका अथियो सब आयल है भैया रे। कथी सब? हारमोनिया ढोलक वाला सब। अच्छा हे कहै छलै कि आबऽ लगलिए कि ने एगो छोरा मोटरसाइकिल से जाइ छलै। हां से पहले ठोकर मारि देलक, गिरा देलक खेत में, धानक खेत में। हाँ रे। हाँ हाँ कही ना। उठा के अथी कहिया हम कतऽ जाइ छै? हम कहलियै बिजनेस करब। तऽ कहलक जा ना, बिजनेस में तऽ बड मोन लगतऽ। कैला रे? ए कहलक आई आई प्रोग्राम तेहन राम सेवक ठाकुर के आयल ह, तैमे लड़कियो सब आयल है। कथी सब आयल है? लड़की सब। आ कथी हेतै? कहै छलै प्रोग्राम हेतै। आरो बही कते मोटके हेतै प्रोग्राम रौ? हे मोट नहीं रे, गवैया सब आयल है आ नाचे है। नाच गान हेतै? अरे अच्छा। आ कहै छलै की एहिमे लड़की सब आयल है से गवैया सब है। ए भाई त तोरा यहीं खोजे देखबे, लड़की रहो चाहे लड़का रहो, तोरा आँखे नहीं हो जे देखबे। हो रे, हमरा त आँखे नहीं है रे। हां त केना देखबे भैया रे? हमरा त आँखे नहीं है। हां हम त देखबो नहीं करबे नहीं रे। आ हम देखबे नहीं। हां हम त देखै छियै। हां त हम देख लेबै आ केहन सब है से तोरा कहि देबो। एगो बात नहीं है त? कोन बात? हमरा स्टेटे कात में ठाड़ कर देते। हाँ आ जहाँ जहाँ गायब के जा लगते कि ने, हाँ त ककरो देह में सटा देते रे। रे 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 ओरिया का बाद अखन ते लोग सब देख लेतो त कहतो सूरदास भकल लफुआगिरी करे है। हाँ रे भैया रे, ओए सुन ना, चल ना वही ठान देख लेबै केहन है से। हाँ पिलो गरामो देख लेब केहन है से तू कह दी है। हाँ हम तो सुनबे करबे। हाँ त चल ना ओते, केहन पिलो गराम हेतै जे देख लेबै। चल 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 चलबे। चल आ हे सुन ना, आ वही ठान जे है से भोरहरवा में ठकुओ भुसबा मांगि लेब। मांगि लेब रे। हाँ रे, मारतन मालिक सब आयल छथिन, सबके कहबै दे जाय जाय जाओ ठकुआ पूरी सब। ओ हो रे, क्या दिन तक अपना सबके चलतो। हो रे, जमा कर ले। हो रे नहीं चल चल मोर भंगिया के मनाई दा हो भोलेनाथ, मोर भंगिया के मनाई दा, मोर भंगिया के मनाई दा हो भोलेनाथ, मोर भंगिया। सुरवा हो रे, कथू सुनलही? बाप रे भैया ओए तरतरा देलकै रे। अरे रे बाप रे बाप, धक देलकै छड़पीटा। बिंजुल बाजा वाला सब है रे। हो रे, आ हे दुगो दुगो लकड़ी लेने है। हां आ बापे पुते पीटैत रहे है। आ ढोलकियो है एहि रे। ढोलकियो है। हां आना तोरी के। अरे हो यह सब है कलाकार सब। हो ओ आदमीये जका है। हां आदमीये जका है कि अपना दुनू भाईचा टेटू। हमरा होय छल जे कहीं सरहा पारा जका होइत हेतै। नहीं रे, हैं दुनू भाईचा टेटूर। हां ई सब है सोच साच। हां से त देखै छियै। हो अरे ताई में ढोलकियो वाला है आ बिंजुलो बाजा है रे। त तोरा की विचार हो? हमरा ढोलक देखलियो कि ना बिंजुल बाजा, त हमरा ढोलक दक गीत गावे के मन करे है रे। तोरा रे? हां ढोलक में गीत गबती रोबा त हम कथी करिए रे? आय हम कथी करियो? तू ढोलकिया वाला के पूछी ना, कहीं ना हमर भैया गवैया है से गाव देब। कहीं गाव देते त धाई धाई एक दूगो गाबि लेब। सुन ना, आय हम पूछ के अथी नहीं करबो। कथी? मुंह खराब पूछ के मुंह नहीं खराब करबे। हां रे, ए मुंह त खराब नहीं हो। कोन चिकन मुंह हो जे खराब भ जेतो? पूछ के मुंह नहीं खराब करबो, जेना बड़ सुंदर मुंह हो। हम कहै छियै पूछै ला त कही ना जे हमर भैया गवैया है से गाव देब ढोलक में। पूछे पड़ते रे। त पूछी ना, कौन बेर खिसिएते नहीं? कैला खिसिएते? एक बेर छिछला के पूछी। छिछला के? हां रौबा छिछला के हमरा बुते नहीं हतो। कैला? कौन बेर अपने पिछड़ जा। हम कहै छियौ प्रेम से पूछैला त। प्रेम से? हां प्रेम से पूछी ना। पूछिए? हां पूछी। यो ढोलक वाला भाई हमर भाई गवैया है से कने तो पीट पाट देबै। कथी कहलकौ? ढाप धूप ढाप धूप ढाप धूप कहौ। जहाँ कहलिए कने तो पीट पाट देबै कि कहै छै झाप झूप। सुन एक बेर आरो तू पूछी आ हम बात के आकाने छियै कथी कहै छै पूछिए हम बात के एके बेर में मुठिया लेबै। पूछिए पूछी दा पूछी दा यो ढोलक वाला भाई हमर भाई गबैया है से कने तो बजा देबै यो। हां रे कथी दन कहलकै घुई घुई ए घुई घुई कहलकै बातो के नै आकानल है तू। हम त बात के एके बेर में मुठिया लेली। कथी कहे हैं पूछिए हां पूछी दा बजा देबै भाई। ए वे तोरा कान हौ कि इनार हौ रे? हां रे बातो के नै अकाने छी। कहां न अकालिए ढोलक में कथी करबो से बुझलही? कथी ढोलकिया बुझाइया मुंह दक नहीं बजे ढोलके दक आ ढोलके दक बजले। हो ढोलके में कहो गो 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 सुनली रौतोरी के ढोलकिया आन्हर के संगे संगे बहिरो छै ढोलके में कहे गो गो त नहीं कहे गो गो भैया रे। ए रे बात के तो हम एक बेर में अकाइन गेलिए भैया। सुन ना हां ढोलकिया कहते हो गो गो। हां आरो फेरो कहे गो गो लगातार में कहे गो गो। तो सुन ना एगो धरा देने देखी ना सके है कि नहीं धरा दिए। हां देहाती में सा देहाती वाला में हो हो देखी ना साखते कि नहीं साखते। ओए हमरो खरंजा पर चढ़ा देले रे। ए अपना सब देहाती छी देखी ना सके है कि नहीं देहाती वाला में से धरियो। हां त देहाती वाला में से हम धरै छियो। हो भैया रे आ तू कथी करबे? तू गीत गो आ हम डांस करबो। हां हेतु त धरियो देहाती वाला में से हमरा में ठटते ढोलकिया रे। देखी ना ये बाजी तरतरा के दही ना तरतरा के। हां अच्छा कहै छियो हम देहाती वाला में से है गाम के अधिकारी कहै छियो रे कहियो देहाती वाला में से है गाम के अधिकारी सुन बोंगा पोता हो है गाम के अधिकारी सुन बोंगा पोता हो आहो हाथे बाजे पोखरी उपठाई दह कौआ सब नहाले दहो आहो हाथे बाजे पोखरी उपठाई दह कौआ सब नहाले दहो। वाह भैया आय बाप धक त तरतरा देलकै रे। अरे हमरा होइ छल जे कहीं नहीं ठट से ढोलकिया ठेठ गेलै। सुन ना गरमाले पर से चल दही त एकटा अथी वाला कहियो कोन दरजीवा वाला गीत एकटा हमरा अबैया दरजीवा वाला दरजीवा वाला। हां दही दरजीवा वाला कहियो। हां अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का नाप लिया मेरा और सिया बाप का। हो रे नहीं भेलै भेल धमका और होई हो नाप लिया मेरा और सिया बाप। हो रे आ एक अथी वाला अबै है रे कोन नेता सब मरि जाइ है से वाला ओ 15 अगस्त वाला रे। हां देशभक्तू में से देशभक्तू। हां देशभक्तू वाला। हां दही भैया कहियो। आ मेरे देश के लकड़ी मेरे देश के लकड़ी चौकी बनबे बनबे टेबुल कुर्सी मेरे देश के लकड़ी मेरे देश के लकड़ी। हो रे आ एकटा यारो अभी हो थरथरा के दहिए दही विद्यापतु बाबा वाला। हां दही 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 कहियो। आ पिया मोरा बानर हम बनरी गे पिया मोरा बानर हम बनरी गे गाछ पर से गिरली त टूटल टंगरी गे। हो रे हां भैया भ गेलो। हां भ गेलो। सुन ना तेहन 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 ढोलकिया बिंजुल बाजा सब आयल है ने। हां म्यूजिशियन सब। हां से मोन होइया हमरो तरतरा देबक रे। तू कथी तरतरा देबी रे? नवका जमाना वाला डीजे दिए रे एगो। कोन कोनो डीजे में से दै छियै रे नवका जमाना तोरा है हो? कोन वाला नवका जमाना? नहीं हमरा नहीं, हम त पुरना लोग छियो, पुरने गीत सब अबैया तोरा। हां आ तोरा तोरो होई हो? हां त तोहर तोहर छोट भाई छियो त हमरा डीजे वाला नहीं हैत रे। कहता कहता कोन वाला रे तरतरा देबो। हां कहता कहता देखी न हमरा में केते तरतरेतो से कहबे तू केला बाकी रहबे छुटका छोड़ा ले तू। देखी न हमरा में तरतरा देबो हम। कहि नहीं सुनबो तब ने रे। कुकु ह कुकु कुकु ह कुकु कुकु ह कुकु कुकु ह कुकु हे दाना खइबा हो गुरु दहबा हे कुकु दाना खइबा हो गुरु दहबा हे। चुप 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 मुंह बंद कर मुंह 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 बंद कर चुप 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 चुप। भाई छाती कसाई छा आई ऊपरे में प्राण घीच दी रे। ऊपरे में प्राण घीच दी क्या हम कंठे के चाबि दी दियो आई रे। तू बुझै छी दुनू भाई छी वैष्णव बैरागी आदमी आई ई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबे लगले के देखी ताई हमर कंठी छुआ जाए कंठिए छुआ जाए हमर। तोरे भैया देखी रे लगला सुर पर हम केहन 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 हम साकट वाला गीत धरा देलिए रे। हां त सुन न ओए तोरा वैष्णव हा होय हो वैष्णव हमरा फलहारी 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 हां फलहारी वाला में से कहियो त फलहारी में से चल दही त संकट छलो अखनी त अथी वाला में से कहियो कोन बाबा राम रहीम वाला में से बाबा राम रहीम हां आ आसाराम बाबा हां ओहने वाला में से सब बाबा त एके भेलो। अच्छा रे बा सब बाबा में त डलडे फेटल भ गेलो त बाबा वाला कोन देवी दोसर हो जेतौ त दही दोसर अथी वाला होय हो कोन तुलसीदास के भाई तुलसीदास लिखले है से वाला दही कहियो गलफुल्ला भगवान वाला हैं धमन में सा हां हां गलफुल्ला भगवान के हां दही तो वह कहै छी। हां अजय हनुमान ज्ञान गुण सागर कत गेल भगवान तोहर पावर सियाहरन सुने हनुमाना साइकिल लेके पहुंचा थाना रामचंद्र के बचन सुहारी उठू हनुमान परसु तरकारी आगे चलत राम रघुराई पीछे से लक्ष्मण पीरी धराई राम कहलखिन हमरो दी है लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़ आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुवीर। सदा भवानी दाहिनी सदा भवानी दाहिनी सन्मुख पान पैलेस आ तीन चीज मिल रक्षा करे खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। भैया ओए माता है तेरा तो कि कभी बाबू रामचंद्र की जय। हाँ तो भैया रे ओए सबटा तो भैया गेलो। हाँ बड़का भगवान के छोड़िए देली रे। अब कौन भगवान के छोड़ देलिए रे? रे सबसे बड़का भगवान सबसे बड़का भगवान कौन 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 भगवान रे? जना सुधीर जी सबके है मनोज सबके है सेहन भगवान हो दुनू भाई के रे बड़का भगवान हो। हम कहाँ बुझलियो हमरा फरिछा के कह ना। दुनू भाई के अथी भेल हो कथी टायर गाड़ी पर बरियाती अपना दुनू भाई के हो टायर गाड़ी पर बरियाती एम्हर सब बिदागरी भ के आयल हो। तो कथी बिदागरी भ के तो उम्हर से कनिया आबे रे से दुनू भाई के हो घर वाली दिया कहै छी रे। अरे ओ तोरी के नहीं कहाँ हो अपना दुनू भाई के तो भेले नहीं हो टायरो गाड़ी पर नहीं गेलो बरियाती तो दुनू भाई के बड़का भगवान तो हेबे नहीं करो। हाँ से तो नहीं हो तो बड़का भगवान के छोड़िए देलिए अखन पूजा पाठ। तो सुन ना हाँ अपना दुनू भाई के तो हेबे नहीं करो। कहाँ हो तो एकटा बात करबे कथी कोनो टेंट हाउस में से लऽ एबे भाड़ा पर रे। हाँ रो तोरी के रे आय भैया रे ओए तेहन बात करे छे भोरे एतो पूरा लगा देतो घर वाली के सौंसे टैंक टूंग के आ दोसर भोरे में ट्रैक्टर पर लाद के लइए जेतो। आई रे त अपना दोनों भाई के हेबे ने करो बड़का भगवान। हो घर वाली दिया करिए ना। हां रे त अपना दोनों भाई के हेबे ने करो त तू केना बुझलही जे आइ काल्हि घर वाली होई है बड़का भगवान? ए भैया रे ओए ई सुधीर जी नहीं छथिन के? सुधीर जी रे। हां हां आ मनोज एंड कोई बजा वाला नहीं हलाव वाला मनोजवा। हां सिमरी घर है। अच्छा हे हां से मनोज के बियाह भेलै कि ने? हां त लड़की बियाह भ क लड़की छोड़िए देलकै त दोसर दोसर केलकै। क्या गो करे रे? बड़का भगवान नहीं पसंद भेलै कि ने? हां तब दोसर क लेलकै। अच्छा त तै दुआरे सुतल है। ओ हे आय भैया रे आय लोये लोये पर। हां मनोजवा हां हां एंडको वाला एंडको वाला बाजा सब लेलकै कि ने? हां बाजा सब से घर वाली के कन्ना का आरती उतारे से बुझल हो बड़का भगवान के केना करे? मनोजवा घर दक जाइत रहियो कि ने? हां तकरा घर दक हमरा धुआं लागल। कथी के? अगरबत्ती सब के रे। ओ ओकर हो। अच्छा एगो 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 बच्चा हमरा लाठी लाठी एना के पकड़लक। हम कहे हे के छै रे? हां त के चलितरा के पोता छी ह सुरदास। हां त हम कहलिए रे ए खिड़की दक धुआं कथी के निकले है रे? त के नहीं बुझल ह? हां मनोज मनोज ने हा बजा वाला से बड़का भगवान के आरती उतारे है माने घर वाली के। हो से भैया रे हैं ई बड़का भगवान के ठाड़ क देने रहो। हां आ ठोर के ढोर देने रहे। ठोर के ढोर देने रहे रे। ओ बुझ गेलियो। हां ठोर में काजर आ आंख में लुपुस्टू खेते लगा देने। हो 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 आ हे हैं आ अगरबत्ती 1-5 के पजिए ने रहो। हां आ की कहे? की की कहे रे? आरती ओहो आरती आरती जय घरवाली की कि बहुआ के महाराज की आरती जय घरवाली की कि बहुआ के महाराज रे बड़का भगवान छलू भैया रे। ई तो भेलो बौआ के मतारी वाला। आ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे त केना के आरती उतारे पुतोहुआ सबसे बुझल हो? केना के भैया रे? रे किनको साउस पुतोह में टाना मनी भेलो हो आ कि पुतोहुआ सब आरतीये उतारतो आ साउसे के पटपट गारि पड़तो। अरे वाह केना करे? केना का? हे देखी केना के साउस के गारि पड़े है से। कहता आ जय जय बैठौ की माता जय जय माँ जय जय बैठौ की माता जय जय माँ मैं तो आरती उतारू रे सैखौ की माता की जय जय बैठौ की माता जय जय माँ जय जय सैखौ की माता जय जय माँ। बाप रे बाप भैया ओए बिजनेस कखन करभी रे? हाँ रे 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 लगला सुर में बहुते गीत गवा गेलो आ जैसा पांचों औरी मुंह में जेतो सएह काम बिसरि गेलै बिजनेस वाला। सुन ना आँय बिजनेस क ले पहिले भांग बेच ले। आ रामचंद्र बाबू के हाँ। आ सुधीर बाबू के हाँ। आ ब्रह्मदेव जी के सबके तगेदा मारि देबै। सबके तगेदा मारि देबै। हाँ हे भांग ले जाय जेबै लिया ना ओरिजिनल कपिलेश्वर के। आँय हाँ कते के हम भ जाता 5 पाई के किया के देब? हाँ 5 पाई के देब की लेकिन लगद लेबऽ पड़ता उधारी नहीं दै छियै हमसब। अब बोहनी लेकिन ठीक से करब बोहनी पर खटपट नहीं करब। भांग ले जाय जाय उधारी वाला रुक ना बोहनी हुआ दाग ना मर दे नहीं त बोहनियो नहीं भेल गा अखन। बोहनी हेता तब देब। ए भांग ले भांग। हाँ अरे गई की एलू रे? अरे हाँ। तरतरियाल है पटियो के नाम तो के हो 25 पाई के भांग ना बता। केते के 25 पाई के हे बहिर नै छियो आस्ते से बाजा के ना कते के कहला? 25 पाई के। आस्ते से बाजा ना, हम कोनो बहिर छी। हम बहिर छी ने। बहनी पर मुठ नहीं खराब कर। अच्छा रे लिया के हता सोच भकला न 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के। ल ना। तेरे अपने हमरा कहे सोच भकलो न। हां 25 पाई के भांग लावा। ओते के नहीं देब, हम सब खुदरा विक्रेता छी, कम से कम 4 आना के ला। हे ले पहले पाई तो देखा के कते दै छियै। तो पाई दह हमरा भाई के। देखियो देखा चौवन्नी। हां तब हे चौवन्नी के तू 25 25 के ने छ गिची ने। आ देखा के ना हैया और कते देलियो। हां कते है रे, कते देलको? हम देखै छियो से देखबै रे। हाथ में ल के देखी ना टोई के। हाथ में देखबो तखन ना। हां नहीं तो पाई नहीं देलहा हो। हे पाई दह ना, हाथ में दह ना पाई। चौवन्नी है रे। कहू तेहने चढ़रा के हाथ में पाई देलियो तो केना बुझते कते देलिए। अरे बाप रे बाप रे, सबटा पाई के चिन्ह लै है हमर भाई। भाग चिन्ह ले कहक ना। दह दह ला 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 चौवन्नी के भेला बियाह दान भ गेल। हां तोरे साइड से। हाँ तो सुना ना, तो सुना बियाह दान भ गेल ह तो भांग खा के घर में नहीं सुती ह, किया निशा में पलंगड़िए पर से ढुलुक जबा। हां एकर साइड लथार मारे है ने। ए भैया रे, ओए सुधीर बाबू के तागेदो ने के लिए तैयो दो देलकी। हो सुन ना, ओए हिसाब कर लेबे। हिसाब कनी कलारो बेच लेना। लखना के पोती अखन तक नहीं एले भांग लेवल ले। और ये बे करते रे फिल्मामेंटी गई की। ए भांग ले भांग। ए भांग ले जाय जेबै यौ। हां त खाली भैया रे लखना के पोती। लखना के पोती रे। हो रे त एकर बाबा त बहुते उधारी खेने हो। एकर बाबा उधारी खाइत खाइत बुढ़ारी में आबि गेलै। कते के लेबा बौआ, कते के? 50 पाई के। एम्हर एम्हर रे लड़की भक ठक चाहे हो रे। सुन ना बौआ, बाबा ठीक छ ने? बाबा तोहर बाबा त हमर सबके भांग उधारी खाइत खाइत आब बुढ़ारी में चलि एल। कते लेब, कते के लेबा बौआ? एते के नहीं देबा, कम से कम 8 आना के ला ना। 8 आना के लहक ना। 50 पाई के 8 आना। सुरवा तू हमरा ठकै छ। अब बौआ सुन ना, दुनू भाई बतिया ले। किनका तो हुआ तो सुरवा एम्हरिया। भैया रे हां सुन ना एम्हरिया हो। ए तोरा नहीं कहने छलियो अपना सब जब गाछ लग बैसल छलही हो तो ओइ गाछ लग बैसल छलही कि ना, तो कुकुर ओम्हर से एलौ आँखि लागि गेल छलौ दुनू भाई के, तो कुकुर ओम्हर से एलौ आ तोरा वाला डिब्बा में टांग उठा के सुसु कर देलको कुकुर। उधारी में हो रे वएह भांग सेल कऽ ले। सुन ना भैया, उधारी में यह दे दै छियै आ बुढ़बा के बाजी सरात के भोज खाइए ले। हां the दही the दही बौआ लिया। हे आ बाबा कुत्ता जका भूखल लागत ने त चिंता नहीं करब, अंतिम क्रिया के व्यवस्था क देबै। जाओ जाओ बौआ। ए बुढ़बा त कुत्ता जका भुकतै रे। अपने कुत्ता जका 2-4 दिन के बाद भुकतै, मर जेतै। उधारी लेना ये बंद। आ सुन एकटा बात कर ना, हिसाब क ले दुनू भाई। आ प्रोग्राम देखब। हां ठीके कहली। तो करबे हिसाब आ चल जाएब। हां मालिक सब पाई देथिन कि ने? हां आई ठकुओ भुसबा मांगि लेब रे। खूब मांगा भोरे। हां घाट पर जाएब आ कहबै गृहस्थनी सब ठकुआ भुसबा सब दिया हमरा दुनू भाई के। सुधीर जी सर लग जाएब, एक मोटा दऽ देथिन। हां अरे त हिसाब कर। देखी आई बिकेलो हमरा ल जे है से 2 गो 12 आना। 2 गो 12 आना भेलो। हां आ फिर बिकेलो एगो 8 आना। आ तकर बाद बिकायल छलो 2 गो 4 आना। तोरा यादे हो? हां रे। तो तोरा से हम कोनो बेईमानी करै छियौ? नहीं रे। जते बिकाय हो भरि दिन में से तोरा हिसाब दऽ दै छियौ। 2 गो 12 आना भेलो। हां एगो 8 आना। हां आ फिर 2 गो 4 आना। हां प्रणाम मास्टर साहब। हमहू गोर लागत दै छी। वाह तू सब तो बहुत होशियार विद्यार्थी छे। मतलब मास्टर साहब के गोर लागत दै छी ने? नहीं बात लटपटा गेलै मास्टर साहब। अच्छा लटपटा गेलै ने? तोरे सब जकाँ बातो लटपटाइ छौ। अच्छा ई कथी के दुनू जे दुनू भैयारी बहस करै छलियै? नहीं बहस नहीं, भरि दिन दुनू भाई बेचै छियै आ साँझ के हिसाब क लै छियै। अच्छा ओ हिसाब मिलबै छलै हैं? तहन तऽ कोनो तऽ बुझाय जे बढ़िया बिक्री भेल हुए। बिक्री के नहीं पूछू, आइ बिकेलै जे है से हमरा लग में जे है से यहाँ राखि लिअ। आरो पहिपूरा मेला में गेल छलियै? सुआइत ने तोरा संग एते गर्मी छौ, पहिपूरे के लोग ते जे छै एते बिजनेस आगा बढ़बै छै। अच्छा तऽ केना की भेलो बिक्री बट्टा? आइ बिक्री भेलै जे है से अहाँ राखि लिअ। हाँ अच्छा तू कहली नहीं तो पहले हासिल राखि लियौ एडवांस में, वही दुआरे कहै छी जे अहाँ राखि लिअ कि नहि। अच्छा चल हम राखि लै छियौ बाज। तऽ 2 गो 12 आना। चल 2टा 12 आना राखि लेलियौ। हाँ आ एगो 8 आना राखि लेलियौ, एगो 8 आना। आ तकर बाद बिकायल छलै 2 गो 4 आना। तकर बाद राखि लेलियौ 2 गो 4 आना। हाँ तऽ भऽ गेलै, इएह हिसाब है हमर। तऽ सबके जोड़ि देलियौ, सबके जोड़ि देल छियौ, ठीक छै? आ सुन न, सबके जे 2 गो 12 आना, एगो 8 आना आ 2 गो 4 आना, तऽ सबके हम जोड़ि देलियौ तऽ 2.5 रुपया भेलौ। 3-4 बेर बिकेलै ओतबे हेतै। अरे सबके मिला देलू आ तहन जोड़ि देलू है तऽ 2.5 रुपया भेलौ। तऽ तोरा हिसाब से कते होबक चाही? हे 2 गो 12 आना भेलै, 2 गो 4 आना भेलै, एगो 8 आना भेलै, बहुते पाइ भऽ जाइ। तोरा हिसाब से कते होबक चाही से तू ही कह। हम सब तऽ जोड़ै छियै तऽ एतबाइए 2 गो 12 आना, 2 गो 12 आना आ एगो 8 आना, एगो 8 आना आ 2टा 4 आना, 2 गो 4 आना। हां तऽ भेलै नै? तऽ कते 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 भेलै कहि न रे? 2 गो 4 आना। अरे 2.5 रुपया भेलौ, तोरा सबके इहो ने बुझल छौ जे सब दिन बेच लै छै साँझ में झगड़ा करऽ लगै छै। 2.5 रुपया भेलौ। अच्छा एकटा बात कह, तोरा सबके कए दिन से एगो बात पूछे ला मन में छलै, लेकिन पूछै छल छड़क रहै छै बिसरा जाइ छलै। कोन बात? लेकिन आइ हमरा न्याय के पूछबा के, ई तू दुनू गोटे जेना जे छै टेढ़ बकुली रहै छी, एकर की कारण छौ? ई कथी बिसरल बात के मन पारै छी मास्टर साहब? भगवाने डांग मारि देने है दुनू भाई के। हम हाँ भगवाने, हम दुनू के छियै सहोदर भाई। अच्छा तऽ हम छियै जेठ आ ई खड़ा है छोट। तऽ ई खड़ा माय के पेट में रहे कि ने, तऽ एक दिन रहे गहन लागल। अच्छा तऽ गहन में खरही लऽ कऽ नहि नपलकै तऽ छाड़ा है गहन मरू भऽ गेल। अच्छा आ तोरो पीछा किछु कारण हेबे करतौ? तोरो पीछा कारण हेतौ? हमरा नैनेटा में दुर्गा पूजा में डाइन कऽ देलक 10वीं में, तेना भऽ गेलै। रे मूर्ख सब, रे एकरा गहन लगला से ने एना गहन मेरू भेलियै आ ने तोरा डाइन केलको तै से भेलौ है। तोरा दुनू के की भेलौ है से बुझल छौ? की तोरा दुनू के पोलिया मारल कहुए है। के पोलिया मारल को? पोलिया तोरे मार तो पोलिया, मैं बाप कहियो मारबे ने केला, पोलिया केला मार। पोलिये मारने छौ? पोलिया से कहियो झगड़ा भेबे ने केला, पोलियो मारे है। रो पोलिया कोनो तोरा जे छै कोनो आदमी के नाम नहीं कहै छियौ। अच्छा ई पोलियो बीमारी जे होइ छै ओ पोलियो बीमारी तोरा सबके मारने छौ। हमरा दुनू भाई के बेरामी धऽ लेने। तोरा दुनू के बेरामी धऽ लेलकौ है, बीमारी धऽ लेलकौ है। सुनू न, तऽ अहाँ तऽ जनते छियै मास्टर साहब, मायो बाप मरि गेल, नैनेटा रही दुनू भाई तऽ माइयो मरि गेल बाबो मरि गेल। अच्छा तो चिंता नहीं कर, अब अहियो बीमारी के जे सफल इलाज छै, तू नजदीकी स्वास्थ्य केंद्र पर जो, ओहिठाम से संपर्क कर, एकर उपचार हेतौ ओहो मुफ्त में, ठीक छै? सुनू न, किछो पाइ कौड़ी है तऽ दऽ दिअ मास्टर 2-4 रुपया है तऽ दऽ दिअ। अच्छा दऽ दै छियौ, और हम तोरा एतऽ से बोहनी कऽ दै छियौ। आ पहिपूरा मेला में, छठि मैया के मेला में बहुते लोग सब, बहुते दाता सब आयल छथिन। हाँ ओहिठाम चलि जो, मेला में बिजनेसो कऽ ले हैं आ जे दाता सब देथुन तकर कचरी मुरही खा ले हैं आ जो मेला में घूमैत घूमैत। दऽ दिअ, दऽ दिअ मालिक, अहाँ दऽ दिअ। कचरी मुरही कीन के खा लेबै कतौ आ कोनो कटघारा तर में भरि राति सुति रहब। जाओ बेटा जीवे यहाँ के। भैया हाँ। तू तू कहे छली अथी भऽ गेलौ है। कथी? गहन मरू भऽ गेल छै। तऽ अपन बुढ़िया दाई नहीं कहो, अपन बुढ़िया दाई कहो जे तू पेट में रही तऽ गहन लागल रही तऽ खरी लऽ नहि नोपलको तऽ गहन मरू भऽ गेल। दुनू भाई के तऽ पोलियो में रामी धऽ लेने। की करबै, भगवाने डांग मारि देने हो दुनू भाई के, तऽ कहुना तऽ दिवस गमाबऽ पड़तो। नैनेटा रही तऽ माइयो मरि गेलो, बाबुओ मरि गेलो। चल बड़कीटा के दुनिया है, कहुना दिवस गमा ले। केहन मोरा दिनमा भेलै, किछु ने बुझलियै रे जा रे जान, किछु ने बुझलियै रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। केहन मोरा दिनवा भेलै, किछु ने बुझलियै रे जान रे जान, किछु ने बुझलियै रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। माए बाप आरे दैबा बचपन में मरल रे जान। माए बाप आरे दैबा बचपन में मरल रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। दान करू बाबू भैया, सुरवा लुलवा के 2 रुपया 5 रुपया दान करू। जवानी में दान करब तो बुढ़ारी में आराम करब। दान करियो दान है करियो मैया मोर बहिनी रे जा। दान करियो दान है करियो मैया मोर बहिनी रे जान रे जान। मैया मोर बहिनी रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान। जुग जुग जीता है माता राम गोदी के बालक मेरे जान। जुगे जुगे जीता है माता राम गोदी के बालक मारे देलक बारे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। दान करू माता बहिन सब सुरवा लुलवा के दान करू 5 रुपया 10 रुपया। मनवा मोरा पर दुख देलक रे जान दैवा मनवा मोरा पर दुख देलक रे जान रे जान पर दुख देलक रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। कहैया सुरवा लुलवा अपनी कहानियाँ रे जा कहैया सुरवा लुलवा अपनी कहानियाँ रे जा रे जान अपनी कहानियाँ रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे। सुरवा सुन ना मालिक सब पाई दिलकौ चल कतो कचरी मुरी कीन के खा ले दुनू भाई आ कतो सुइत रहब कटघरा तर में। हाँ तू हमरा अपने संग में पकड़ के ल चल छोड़ दे चाकी नस्कर दुसगर। हाँ तब भुतला हो जाय छी आ कुत्ता सब धोती नोच दैया। लाठी हमरा पकड़ा दे हमरे पाछा पाछा रह तू एकदम। आ सुन ना ऐ पाई में से 10-20 रुपया का सब दिन जमा कर आ जहिया 1000 खान रुपया जमा भ जेतौ कि ना तो तोरा यहीं के ऑपरेशन करा दू। हाँ भैया चल चल। विपत्ति के मारल दैवा रन बने बौएली यही रे जान विपत्ति के मारल दैवा रन बने बौएली यही रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे।